बना का पूरी खीरवा तरकारी रे पनीरवा लक नैहर जतै ना, लक नैहर जतै ना, हमर सार सारा होजनी भर पेट खेतै ना, हमर सार सारा होजनी भर पेट खेतै ना। हये ये देखियो ये पूरी पूरा तैयार क देली। कहि में कहि में हया कते सुंदर गोल गोल पूरी बनबै छी या तुरंते में एक सुपा बना देलियै। ये पूरिये नै यो देखियो खीरो तैयार क देली। My के कते गम गम करे छै खीर, जब गम गम देख आई में काजू किशमिश छहोरा मनक्का सब देने छियै का। अच्छा तब न गम गम क रहलै है। हां त सात मौगी के कान कटे छी। अहे तरकारी सेहो बना देलियै देखियो दहिया में। अच्छा पनीर के भुजने छलियै ना? पनीर के बढ़िया जका भुज देलियै, हैं मटर से धो देलियै। हां आ तब गरम मसाला जका बनेलियै का पनीर के सब पैक कर ले छी किया कि देर होते जाय में। पता है हमरा जाय के त कनको विचार नै छै, लेकिन भौजी फोन केने रहे और भौजी कहलकै कि दाइये एना एना बात, भौजी के पेट में बौआ छै ना। आइए अहाँ के जे भाई जे है जल्दीबाजी में जे बाजी मार देलकै। आय की करबै, कते दिन त शादी के भ गेल छलै त कथी आब भेलै त कोन देर है। आ कहले जब धिया पुता है पेट में त केना खाली हाथ जइयै। नहीं से देखियौ लोग सब जे है जखने धिया पुता रहे न पेट में त लोग एतऽ से ल जाय है खाय के, खाय के ल जाय छै। हां कते कोई मीट मछली बना लेलक, कते कोई खीर पूरी, त अखन त मीट मछली बना नहीं सकै छी, सावन चलै छै जरूरी है का। त सावन दुआरे मीट मछली नहीं बनले, कहले मीठे मिठान बना ले छी खीर पूरी तरकारी कते नीक लगतै। आय आ से अहाँ जायब त ज्यादा दिन नहीं रह। हां आइयो आइ जाय छी काल्हि झट चलि आयब तखन। आब नहीं हट जाय छी, 2-4 दिन रहबै त नहीं होतै। अहाँ बिना हमरा नहीं मन लगैया, तिल घड़ी अंगना में हमरा मन नहीं लगैया। अच्छा अहाँ रहै छी त हाँ ही करैत बुझौ दिन आ राति दुनू कटि जाइ है। हां आ चलि जेबै त फेर हमरा अंगना में अबू लागत, अकेले बैठ के मच्छर मारब। दूर जाओ बजै छी धले छी किया झोरा में सबटा सब सैत सम्हारि लिया। हां हां उ राख दियो निकाल के छोड़ दियो, भ गेलै आ पैक कर लिया अंतिम है का। अब अते बचलै हन त अते रखबै साँझ में बनेबै, सोहारी अपने बना लेबै। अच्छा ठीक तरकारी धलै छी, कनी तरकारी ध दियो, हम कनी पर्स उर्स ल लै छी किया तरकारी ध दियो त अहाँ। हां किया अपन एगो दूगो सामान ल लेली हन, ओत कत जाब खोजै ला। अरे नहीं हर हेतै सकी, लेकिन अपन जे भी पर्सनल सामान होइ छै उ लेनाइ बहुत जरूरी रहै छै। धो देलियै याओ ला ना जल्दी हमरा देर होइया। धो देली धो देली। अब त कहूं टाइम लगतै जाय के, हा फेरो टेम्पू टेम्पू मिलत कि नहीं मिलत। आय ओरिया का टेम्पू धो ले बुझलियै। हां अब्दुल्लापुर चौक पर जाकर ठीक छै ओरिया का उतरब ओतऽ जे घर पहुँचब त ठीक छै। लिया लिया निक। लेकिन एगो बात है, एगो बात कहै छी कि हां हम जाइ छी, लेकिन अहाँ एगो हमर काम कर देब। कोन काम? एक कटोरी पानी और कनी के दाना छीट देबै, 4 पा कटोरी में का पानी धऽ देबै। कथी ले? कथी ले है, दूगो कबूतर है जकरा हमरा सब बड़ प्रेम, जखन भी अबै त हमर पेड़ा तकैत रहे कखनी मालकिनी पानी देत, कखन दाना छीटत। आ हम जे चल जेबै त कहतै धुनची कहाँ मरि गेलै जे हमरा खाय पिए ला नहीं देलक। ताहि दुआरे बाबू सुना हमर ठीक है कटोरी में पानी आ कनी के दाना छीट देबै। किया ठीक है चलै छी चलै छी। हये हां अहाँ जाइ छी त हमरा कना रहल। अरे कैला कहने छी, कोनो हमेशा के खातिर अहाँ के छोड़ के जा रहल छी हम। बुझ त केना दूध कटू धिया पुता जी का कोन छै। हम चाहे छी कि हमरा नजर से दूर नहीं रहू। अच्छा हां करेजा फटे लग। बस 2-4 दिन के बात छै, चल लेबै। हां चलै छी हम। किया अये की चल जेबै नहिरा ये सजनी, के कहते घोरे गुड मॉर्निंग ये, के कहते भोरे गुड मॉर्निंग ये। हम भोरे भोरे फोन करके अहाँ के गुड मॉर्निंग कह दियल करब ठीक। और अपन ख्याल रखब, चाउर सब डब्बा सब में है, आटा सब है, भात खाए के मन हो तो भात बना लेब, रोटी खाए के मन तो रोटी बना लेब, आ टाइम टेबुल से खाना पीना बना के खायल करब। ई नहीं कि हम चल जाइ छी त अहाँ खाना पीना पर ध्यान नहीं देबै, लैट जायब। हम आब त जेहने छी अखन तेहने हम देखे ला चाहे छी। ठीक ठीक है जाओ जा जाओ, आ जाइते मातर पहुँच जायब त हमरा मिस कॉल मारब। अच्छा ठीक छै मारि देब, भौजी सबसे बातो करवा देब। जा ठीक छै चलै छी। ओरिया के जायब? अरे हाँ छियै, सयान छियै। बाय। अच्छा बाय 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 बाय। बेचारी हमर बहू है, बउए है कि जे हम ही नहीं छी, दोनों पानी रहै छलै अंगना घर में, तऽ हाँ ही करते दिन कटि जाइ छल। अब चलि गेलै लैहर, अब केना कऽ रहब से हमही जनै छी, हमही जनै छी। बज्जर खसै झुना ललवा के, ओकरा चार पर तते ने कदुआ फरल छै, आ एगो जे कदुआ जे हम मांगे ला गेलहुँ से हमरा एगो कदुआ नहि देलक। आँय एते शौक छलक कि कदुआ के भूज के दालि भात पर खैतो रह, लेकिन हमरा कदुओ नहीं देलक झुना ललवा। लेकिन हमहूँ कहाँ छोड़े वाली छियै, हमहूँ नहीं छोड़े वाली छियै। एहन के ने कदुआ में पेश देलियै कि सबटा कदुआ जरि के आ साँझ तक में सुखा जैतै। एनते नहीं हम डाइन बनल छियै, सोरी में का बेटा के खा के हम डाइन बनल छियै। गछारी फफी। गेदा गेदा, ई त कुबरी बुढ़िया छै, ई त एक नंबर के हक्का हक्की डाइन छै, जेकरा पे एक बेर नजर दै हो का सोच लै है की करू केना हमरा टोक देला। गई रुक ना, गई गई चाल करे छै त नहीं सुनै छै। कथि छै के कथि छै, कोन बात छै कथि? गई कुमार छले त हमरे अंगना घर में भर भर दिन रहै छले, अखन सासुर बसे लगले त कते टेरी भ गेलो। आय एते टेर नहीं हो, कह दै छियो रावण के गुमान टूट गेलै आ तोहर गुमान कथि छौ? एक बात कह, हम तोरा की बिगाड़ दै छियो गई? हैं कते निक हम रास्ता होकर जा रहल छियो त हमरा किला सुनावे लगले तू? हैं कहलियो गई बियाह के बाद बड मोटा सोटा गेले गई, मिया गे मिया गाल के त फूल गेलो गे, आ कुमेर में त पातर छितर छले एक लीवर के। शादी के बाद लड़की सासुर जाए त एहने कनी मनी मोटा सोटा जेबे करे छै, लगबे करे छै। कहलियो कहिया आइले सासुर से? अखने जाइए रहल छली हँ, त्या तू रास्ता में टोक देले बीचे में। देखलियो झोरा में मुंह कुछ बांध तान के लके जाय छै, कथी है? एहि में पूजा के सामान छै, पूजा के। ओ पूजा के सामान? हां, कल तो कोनो सामान के छू दै छी। आइ गे केना हमरा से झोरा झुझुक लेले, डांटा के छले त हमरे अंगना घर में रहे छले, कहै छले गे काकी कनी मकई के रोटी बना देना, कनी मरुआ के रोटी बना देना, कनी पठिया माछ खिया देना। अखन हमरा से टेरी करै छै। हम टेढ़ी नहीं करे छे, बस हम जा रहल छी ना, देर भ रहल छै। आगे त काकी कनी टोक लेलको त कनी बतिया नहीं लेबे। प्रणाम काकी, गोर लगल ले, कुछ खाय पिए वाला चीज ले ले त देना, कनी खा ले छी। नहीं छै कुछ काकी छियो केना करै छै? झोरा में नहीं छै कुछ, हमरा खेबे खा जो। हैं ओरे छेबे छै तू झूठो के नौटंकी केना गई गई केहन ऐठी हो। आय जरूरी छौरी किछ खाय पिए वाला लेलकै ह, तै दुआरे ई छौरी हमरा से झोरा हाथ से छीन लेलकै। लेकिन हमहूँ कहाँ छोड़े वाला छियै, हमहूँ आबि रहल छियै घरे पर। चल ना पाछे पाछे आबि रहल छियै, आबि रहल छियै। दाइ गे दाइ, आइ किया भोरे से दर्द करैया, जेना मुझे एक लात कतौ मारैया। ये सुनै छियै? हां कने एक गिलास पानि लाउ ना। असल लऽ के लू लू, अहाँ के ग्लूकोज छै त घोरै छलै लू। ग्लूकोज घोर के? हां उठाउ ना, कने उठाउ ना। अहाँ के एहन जी जान है त हम अहाँ के छोड़ि देबै? उठू आराम से, आराम से, आराम से। हां की कहने उठल होइया ने बैसल होइया। भौजी भैया गोर लागे छियै। खुश रह, खुश रह भौजी, गोर लागे छियै। केना हाल समाचार, ठीक छी ना? ठीक छियै, की कहू अहाँ के भतीजा ना तते हमरा लात मारैया ना। अच्छा भैया भौजी के ख्याल रखै छ ना? बड़ ख्याल है, एकरा खातिर हम कतौ ड्यूटी करे ला नहीं जाइ छी से बुझै छी। अच्छा ओ त एहन जीवन त तू नहीं ख्याल रखबो त फिर के ख्याल रखता? से त बात सही कहै छै। त कनी भैया हो, हमरा एगो सूप जाएंगे त हम पूरी दूरी निकालतिए। अच्छा ठीक है, घर में घर में धो लेने छलिए ना। की कहै छियै भौजी, अहाँ के पाहुन बना के देलकै, धाई धाई पैक के लिए लगे छै। पाहुन बने लगा? हमरा बुझ अकेले पार लगतै। आय अहाँ के पाहुन हमरा कहलकै जाओ अहाँ नहा सोना के तैयार हो, आ तब तक में खीर पूरी मटर पनीर के सब्जी सब बना के धो देल। सबसे पहिले पूरी आ खीर लाउ ना खाइ छी। दै छी ना? आय भैया एगो थारी ले दिता भौजी के दितिए निकाल के। आय दै छी ना पूरी खीर हाथे में ताले द दिया। अच्छा ठीक छै, द रहल छी। महिला के पेट में धिया पुता रहते ना मन बौआइत रहे, हम बुझै छियै बात। मने की तरलाबा अंडा नै होइया से कछा में चाय और धर खैती करू करू खस्सी के मांस और खैती। की कहे फोफी दाय, अपन जे मौसा छल ना ओकरा कहि देलकै कि मौस ल के अबै ले। अब बता हमरा कते लाज शर्मी करवा देला मौसा जरे। मौसा के कहले मौसा त कत्तो हमर हंसी नहीं करवा दे तो कत्तो कुछो खाए के मन हो त हमरा एक बार फोन क के कहब, हम बना के लग चल अइबै। हां एक बार कहली देखलिए खीर पूरी बना के लग चल एलिए। अगर दाय नहीं जे खेबै त अहाँ के भतीजा भतीजा ले टप टप चुते ना। ना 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 लेरचुबा लेरचुबी हमरा नहीं चाहिए, अगर लेरचुबी त हमरे सारी भिज जात। हां ए फोफी छ गए गए फोफी केताई केताई कितने सुंदर पूरी छ, कितने सुंदर खीर बनैले छै गए फोफी। गे गे तोरा जे रास्ता में पूछलियो गए फोफी कुछ खाए वाला लाल छे त नहीं गे काकी कहाँ कुछ खाए वाला लाल छिए। अखन देखलियो पूरी छलो खीर छलो कहाँ छै कहाँ छै कहाँ कुछ हमर बहिन ल के अइलै बे चला के धइले देखी देखी डगरा में गे काकी नहीं कुछ लकायल छले सासुर से लकायल तोरा दितियो नहीं हम एगो दिन हमरा की जाय छलेगा नहीं कुछ लकायल कोनो नहीं देखलियो। खैर नहीं देबे त तोहर सबके मर्जी छौ। लक जहिया आइबो तहिया तोरा हम देबो, जो फिलहाल अपन घर जो तू अब जो आराम करिए, बूढ़ छै आराम करबे घर से नहीं होता तो घूमैत रह आ बौआइत रह भरि गाँव। हाँ गे छौरी तू ऐठल छे त तोरा से मोह ऐठल हम अपने छिए अपने छिए। एहन केने पेश देबो एहन केने पेश देबो कि ओहे बथे तू मरबे। ओ हमर बहू गेलै नैहर हम बर्तन मजै छी ना, रामा धुनिया गबै छी ना। बहू जे लग में रहै है त लोक ओकर अहमियत नहीं दै है का। आ देखियौ 2 दिन ले हमर जे कनिया लहिरा की गेलै आ ताहि दुआरे देखियौ हमरा घर अंगना के सबटा काज काम करे पड़ै है का। बेचारी रहै छल हमर बहू त कोनो काज नहीं करे पड़ै छै, हम निफिकिर रहै छली निफिकिर। घर बाबू आइए हां भौजी बर्तन मिलै छी की बात या कनिया कत गेलक की कहै छी का काल्हे गेलै लहिरा आ से अखन तक नहीं एलै हन। हमरा कहलिए एके दिन अहाँ के जाके आ वापस आबि जाके। आइए त गेल त बर्तन उर्तन मीज के नहीं गेलखिन? गेल रहै त मैज के गेल रहै बर्तन सब बुझलियै। अब एक दिन ओतऽ रहि गेलै त बर्तन तऽ ओनाहिते रहि गेलै ना, तें दुआरे हमरा मौजे पड़ै अहाँ सबके तऽ नीक छियै कनिया नहिरा चलि गेलक हन तऽ बर्तन बासन सब मिजै छियै आ हमर सबके कोर फुटबा जे है 5 दिन ला बौआ ये चलि गेलियै नहिरा आबा के आबा बर्तन अंगना में उन्नी काम काज पड़ल उन्नी अंगना घर में लागल उन्नी कपड़ा लत्ता फेकल इन्नी सामान फेकल एगो काम नहीं कऽ देत। अयली 5 दिन पर तऽ सब काम काज ओरियली। हमरा दुनू प्राणी के बीच में एहन तोन कोनो बात नहीं रहै है का। देखियौ पति पत्नी होइ है एकटा गाड़ी के 2टा पहिया, दुनू गाड़ी पहिया मिल के कोनो काज करे के चाही तब ने परिवार चलै है। अहाँ सही कहै छी। अब देखियौ घरवाली के कुछो देही नहीं हो गेल तऽ घर वाला कऽ देलक घर ला के घर वाली कऽ देलक आ हमर सबके है तऽ पड़लो रहबै 10 दिन तैयो एगो काम काज नहीं कऽ देते। कहबै तऽ कहते हमरा से नहीं होय वाला। अहाँ सब कते नीक छियै। आइए बौआ तऽ कथी ला गेलखिन हँ नैहरा लहिरा? अरे हमर सरोजनी के जे छै ने अहाँ के जे गोर भारी है ओकरे सधोर लऽ के गेलै हन हमर कनिया। हाँ खाय के लऽ के गेलै हन भने दियलै खीर पूरी खीर पूरी कि तऽ सबके असरा रहै छै ने कि ननद दाइत नैहरा से आयत माय बाप सब तरफ से लोक अबै छै खाय पिए लागी लेके सब कुछ पूरी खीर बना के लेके अयलक। ये बौआ हाँ कहू एगो बात कहू तऽ कनिया गेलक हन तऽ बोला लेम फोन कऽ के दिन जमाना खराब है। दिन जमाना खराब है कहे के मतलब हम नहीं बुझली। अब नहीं देखे छियै लोक नैहरा में गेल तऽ केकरो से बतियाही लगल चाहे कुछो एना ओना माने। चुप चुप एहन बात अहाँ बजबो नहीं करू का। ये नीक बात कहै छी कि तऽ अहाँ के हमरा बाप के बारे में कोनो बात बाजब तऽ बात के हम बुझ हो जायब, लेकिन हमर कनिया के बारे में एक शब्द बाजब तऽ फेर ठीक बात नहीं होत। जाओ दियोर छलियै तैरा समझैली अब नहीं बात मन तऽ अहाँ अपन काम अहाँ करैत रहबै ते बर्तन धोइत रहबै। घर वाली है पतिव्रता नारी। हम जाइ छी हमरा घर काम काज पड़ल है। अहाँ जाउ ना हमरा कनिया के बारे में एहन तोहन बात कर रहल हन। हे भगवान कोन दिन दाइ एलखिन से दिन लगले रहि गेलै कुछ नहीं फुराइया। जाहि दिन से एलै एलै कते नीक हंसी खुशी एलै ऐसे एक हफ्ता से मन खराब छै आ ठीके नहीं भऽ रहल। ले दवाई पी ले दाई घोरि देलियै ना? हां हां तुम देखो ले ना। अपना जनतब हम तऽ गोटी आनि के देबे करै छियै। आँय कहू तऽ, आ तैयो नहि ठीक होइ छै। की कहू डॉक्टर साहब जे कहलकै ने, जे कहलकै बड़ा डॉक्टर साहब देखबै ला, ओकरा जाँचो लिख देने छै। मतलब जाँचो लिख देने? हाँ, खून जाँच हेतै, पूरा जाँच है ओकर लिखल, से कहै। सुनू ने, हम कथी कहै छी, हमरा तऽ अपने ने उठल होइया ने बैसल होइया। की कहू की हालत भऽ गेलै, देखियौ की हालत, मुँह तू सारे कारी भऽ गेल छै। हमरा की कहै छै, हम अपना ज्ञान के बहिन ला की की नहि करै ला। की कहै छियै, एना करू, दाइ के लेने लेने दऽ आबियौ। हे? हाँ। एहन हालत हम केना दऽ आबियै? कोन हालत में केना दऽ एबै? हम अपने दू जीवा जान छी, हमरो जे बच्चा हैत तऽ हमरो 20-25 हजार रुपया लागत, आ ततबे ओकरामे लगतै, तऽ हम ओते पाइ कतऽसँ लाउ? पाहुन की कहतै हमरा बताउ? पाहुन की कहतै? पाहुनके कहबै हम तऽ दवाइ बीरो केली लेकिन ठीक नहि हो रहल छै, अहाँ लग जमा देखबियौ। अहाँ छोड़ि दियौ ने हमरा पर, अहाँ काम करू, अहाँ दाइके दऽ आबियौ, जाउ। दऽ? हाँ। ठीक। दाइ, केहन मन लागैया? बुझे आँखे नहि खुलऽ दै है ये। आँखे नहि खुलऽ दैया? तऽ हम की कहै छी, एना करू ने, भैया अहाँके दऽ आबैया, पाहुन लए चलि जाउ। हाँ, हम ससुर जइयै? हाँ। एहन हालमे केना के होतै भौजी? जाल दाइ, हमरा कनिको उठऽ के हिम्मते नहि होइ है ये भौजी। अहाँके भैया छै ने, साइकिल पर बैसा के दऽ आबैया। दाइ की कहू, बुरा नहि मानब, हमरा कयल धायल नहि होइया, हम अपने देखू कि अहाँके देखू। ओतऽ जे रहबै तऽ पाहुन तऽ कुछ बना सुना के खाय लए देत। आब अहाँके भैया छै, काम करत कि अहाँके देखत कि हमरा देखतै? ताहि लऽ कऽ कहै छी, अहाँ चलि जाउ। हाँ बहिन, हमहूँ मजबूर छियौ। हाँ। चल, तोरा हम दऽ अबै छी। हाँ, उठू उठू। जी। आराम से उठ। सरिया कऽ। आराम से उठ। कहली कि ओकरा सरिया के दऽ एबै के। अहाँ अइला नहि फिकर करू। ठंडी लगे भौजी। ठंडी लगैया? ल। चद्दर उठाबी तऽ। ओरिया के जाइते मातर हे हमरा फोन कऽ देब के। ठीक छै। ठीक से, ठीक से पकड़ि लेबै की? हाँ। चलो ठीक से। की करतू, हम तऽ अहाँके राखतू 1-2 महीना, लेकिन हमर हालत अपने खराब छै ने। सरिया के हे, सरिया के लऽ जाउ। हाँ, ठीक छै। सरिया के पकड़ि लेबै होतै। आ जाइते मातर फोन कऽ देब के। होतै। सरिया के लऽ जेबै। हे भगवान, केना हो तऽ हमरा हटल मुसीबत। पैसा पैसा खर्चा खर्चे, ओकरेमे सारे पैसा जे हम खर्चा करितू तऽ कथीके हम खैतू आ कथीके अपने देखैतू? आँय, जते हॉर्लिक्स हम पियै छली, ग्लूकोज हम पियै छली, से ओकरा पीबऽ पड़ै छल। नीक भेलै से दऽ एलै। देखै छियै काम काज कनी। लोक सब सही में कहलकै हन जे गाड़ी आ नारी के जे छोड़ि दियौ तऽ उदाम भऽ जाइ है का, आ से हमर मौगी के देखियौ, 2 दिन के खातिर जे उ लैरा गेलै, आ एखन 1 सप्ताह 2 दिन से ओतऽ बैठल है रोसिया मारि कऽ। कनिको चिंता फिकिर है जे मर्दबा केना खाइत होतै, केना पियैत होतै आ केना काम पर जाइत होतै का? आँय, सबटा घर अंगना के काम काज, खाना पीना सब हमरा बनबे पड़ै है। आँय, आ तकर बाद काम पर जाय पड़ै है का। आइ देखियौ लेट भऽ गेलै खाना पीना बनाबे के ए चक्कर में। ढोरबा बौआ। काम मिलतै कि नहि मिलतै? ए ढोरबा बौआ। हाँ भौजी। कतऽ जाइ छी? काज पर जाइ छी का। काज पर छी? कनिया आयल की नहि ये? कहाँ एलै भौजी, कहाँ एलै? आँय, गेलै 2 दिन खातिर आ 1 सप्ताह 2 दिन भऽ गेलै, अखन तक घुमि कऽ नहि एलै लहरा से। देखियौ, हम ओहि दिन अहाँके कहने रही तऽ अहाँ हमरा केना हे जाउ जाउ, अहाँ ऐसन हमर कनिया रहत? कते जोर से हमरा लुलकार लेलियै बौआ, ओना लोग कुत्तो बिलाइ के नहि लुलकारै छै। ओ तऽ तामस पिता में कहि देने छली का, हम नहि बुझलै जे हमर बहू एहन टाइप के होतै। आ से देखियौ, आइ कनिको चिंता फिकिर है जे मर्दबा केना खाइत होत, केना पियैत होत आ केना काम पर जाइत होतै से? ई बात तऽ अहाँ सहिए कहै छियै। कलो भनसा अपने करे के पड़ैत होत, फेर काम पर जाइत होबै, फेर काम कऽ के अबैत होबै, तऽ फेर घर के काम करैत सब होबै। किछु भौजी हमरा करे पड़ै अपने, खाना पीना बाहरन सोरन है ना। आब कथी करबै घर में? देखियौ लेट भऽ गेलै, 10 बाजि रहलै हन का, अब काम मिलतै कि नहि मिलतै से नहि जानि। 10 बज गेल तऽ थोड़ा ही कोनो मालिक काम पर रखै है? हमरा सबके तऽ देखै छियै भाई 8 बजे नाश्ता बना देलियै, लेके गेलै, खाना बनेलियै, खा कऽ गेलखिन हँ। की कहै छी, की कहै छी का, केना कऽ समझैयै ओकरा से नहि जानि। देखी, एगो जे ढोरबा बौआ है चौरा पटियाली बा, 1 दिन ला गेलै ये अब 9-10 दिन से हुआ है आ बेचारा कुछो नहीं बोले छै। एगो हमर सबके भगला जे है एको दिन ला जे जा छियै तऽ सोझे बिन बिन करे लगै छी आ कुछो बोले छै तऽ झोटा पकड़ लका कहलक जो नहीं रही है। से देखी कते निमन बेचारा है उहो जाके अपन नैहरा ससुरा कर रहल है। जाइ छी तेल लाबे ला हम। आराम से बैठल रह। आबि गेलो रुक उतरता आराम से धीरे से धीरे से। हमरा बुते घर भेल नहीं होतो हमर देह पकड़ के उतर ना। हाँ रुक त एक मिनट रुक कने हमरा स्टैंड लगबै छी तब तोरा हम। भैया कन कोने शरीर काम कर रहल है कन कोने। आराम से आराम से। कहाँ गेले आना कहाँ गेल पहुन दो नहीं होया खड़े के मत हो दुनिया के। आराम से ले भैया जब तक तोहर पाहुन नहीं आवे तब तक आते रहो। ये दाई पाहुन त आंगन में नहीं छो बुझले आ तू त बुझ काज पर गेल होते काज पर आते रहो तब तक जब तक पाहुन नहीं आवे। तू तो बुझै छी तोरा भौजाई के केहन अवस्था छै आ हमरा जाय पड़तै बुझलिए। नहीं भैया बात मान के बुझली ताले आबि जेतो पाहुन कामे पर गेल अब जे घड़ी ने तो अबै वाला हेतै पाहुन। हम केना रहबै अकेले हम। तू केना तो जा दे हमरा है नहीं जेबै तो बुझै छी बड़ दिक्कत भऽ जेतै। रह ना केना तो का भैया भैया आ त चाय छी हम। भैया केना गए शरीर कनको काम नहीं करे केना ने केना उठ के होश नहीं होया पता नहीं उठ पे कि नहीं पे लगे है नहीं जियो मैं गए कुछ नहीं काम कर। बुझियो लेट का गेलिए आ काम नहीं मिले का। हम तो बुझते छलिए कि जखने लेट का जबै त काज नहीं भेटतै की करू का आय हम तो अथी भ अरे तोरी में देखियो महारानी के आय बेड पर जाकर सूतल है का। ए बुझियो अजय कनको शर्म विचार होय है का कनको शर्म विचार होय है आय 2 दिन खातिर लैरा गेलै आ एलन हफ्ता 2 दिन के बाद कनको यहाँ के धन फिकी भेल जे मर्दवा केना खाइत होतै केना पियैत होतै आ केना काम पर जाइत होतै आय आ एलियै में घात मारि के सुति रहलियै अखनो ये। अरे तोरी बहिन बजबो नहीं करे। हाँ हूँ ये की भेल ये चौरापट्टी वाली ये चौरापट्टी वाली चलिए ला की कहै छी कहियो एलियै एलै देखियौ ना आ बेहोश भऽ के पड़ल है की होय है की नहीं से नहीं जाए। गई दैया ये ढोरबा बउआ आय ये केहन चौरापट्टी वाली हो गेली ये चौरापट्टी वाली लेकिन बेहोश बुझा रहले हन। ये बा डॉक्टर के बोला लियौ ना। सब हमर सार के जे चलेबा है का सब हमर सार के चलेबा है। जब बुझलकै कि हमर कनिया के मन खराब भऽ गेलै तऽ उठे ने पुठे तऽ आके जन बुझाइ दऽ गेलै हन का। अखने फोन करै छी अखने फोन करै छी अपना साला के की बुझै। हेलो हेलो सरोजनी जी पाहुन दाइ बढ़िया से पहुंचल ना है की पहुंचत या की पहुंचत आय मन खराब भऽ गेलै तब अहाँ उठा पुठा के यहाँ घर अहाँ घर वाला धऽ धऽ गेलै हन का आय एनाहिते होय है का एनाहिते होय है। नहीं हम की कहलिए पाहुन अहाँ के परिवार या हम की कहलिए अहाँ रहते तऽ अच्छा रहते ना। रे तऽ एते दिन से किया रखने छलियै जखने मन खराब तऽ यहाँ पहुंचा दे दिया पर आय नहीं तऽ कहि दिए चलि जाय ला। ना हम गोटी दवा आनि के देलियै तऽ नहीं ठीक भेलखिन ग हम कहलिए पाहुन लए चलि जेतै तऽ ठीक ठीक भऽ जेतै। तऽ हम की कहलू बढ़िया से दाइ के देखा दिया आ जब ठीक भऽ जेतै ना हाँ हमरा लए भेज देबै कनी। हाँ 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 अहाँ के लड़पन करे दुआरे भेज देबै। आय अतः पर ठीक छलै तऽ यहाँ जे इलाज नहि करबै ने बढ़िया जकाँ अतः दऽ गेलै ने घर वाला इलाज करेतै आ जब ठीक भऽ जेतै यहाँ के तऽ पठा देब आय इएह सब होइए की की कहू पाहुन धिया पुता होय वाला छै ना। हाँ राखू राखू अहाँ अपने आप के रहब हम अपने आप के रहब राखू बात तऽ करैया का बुझियौ ये ढोरबा कनिया के मारि के दऽ गेल मारि के डॉक्टर से देखा देब ना कनिया के। ठीके कहै छी भौजी ठीके कहै छी अबै छी कनि डॉक्टर के बजेने बुझली। हाँ जा देखैत रहबै कनिया के। हाँ ठीक है अबै छी छी अबै छी बजेने हम। कते सुंदर लह लह करे छलै हियाँ पर छलै तऽ की सरे सगुने गेलै नहिरा की भे गेलै। हम तऽ कहलियै ढोरा बौआ के फोन कऽ के बोला लेम कनिया के, तऽ अपने लबरा है। कनिया ये कनिया, हां जोरन देता रहा, बजरपुर से हमर पाहुन आवे वाला छै। हिनका हम 4टा गाड़ पड़बन, 4टा गाड़ हिनका हम, बुझलखिन कि ने? 4टा गाड़? झूठे कथी रे हमरा 4टा गाड़ पड़बै? कोना ने पड़बै? हमर ननद ओते निकाल छल ग, हैं तकरा तै दिन से ई की ने की कह देलखिन, तै दिन से हमर ननद मरते मरते गेल ग। त हम तोरा ननद के कह देलियै? आबै छी हम करे ले, हैं हमरा धिया पुता होय वाला है, हो सके ने हमरा धिया पुता कुछ कह देथिन। ई पैसे कराइते रह ना त कहिया रे तोर से के पैस के आ मार देखियो रे, ई मोहन ले बनाबे देखियो रे, आय ओकरा त अपन कर्म के फल मिलले। एगो पूरी या खीर जे मांगलियै से हमरा दूध कार के भगैला, कहाँ दिन हम पेश देलियै। कोन जलमलवा डाही हमरा कहैय डाइन, आय कोन जलमल खौकी हमरा डाइन कहैय, तकरा हम बेटा के खैयै, तकरा हम निपुत्तर करियै, आय जे हमरा कहतै तकरा हम लाठी बजा के मार देबै। जलमलवा डाही जलमल खौकी एगो प्रधान हमरा धऽ देलक हँ, डाइनिया डाइनिया कहैय, तकरा हम बेटा के चिबाउ, तत्ते चिबा जाउ, तोरा ढीर में के बच्चा गिरा दियौ, कहि दै छियौ धोछिया मुझनिया बेटवा डाही बेटवा खौकी, आँय हमरा प्रधान धऽ देलक, प्रधान गे माय गे, गे केहन छै धोछिया, आँय बेटवा खौकी नहि तऽ हमरा दूध कार के भऽ गेलै, हमरा ननद के तऽ करम के फल मिललौ, अब तोरा एहन के पेश देबो कि तोरा ढीर में के बच्चा ढीरे में मार देबो, बेटवा डाही कहीं। डॉक्टर साहब किछ पता लागल की दुख है आ की तकलीफ है से? देखिए इनको 2-2 इंजेक्शन लगा चुका हूँ, लेकिन कुछ पता ही नहीं चल रहा है क्या है इनके बीमारी है। डॉक्टर साहब डॉक्टर यहाँ छै तऽ अहाँ ना बुझबै, हम सब की जाने गेलियै की बीमारी है आ की दुख है। हाँ डॉक्टर साहब निमन से चेक कऽ के देखियौ ना कन्या के की भए वही गेलै। तो मुझे कुछ पता ही नहीं लग रहा है। बुझियौ की भऽ रहल है, की भऽ रहल है, आय नहि छोड़बै, सुइया देलियै दवाई देलियै कुछ नहीं बुझा रहल है। नहि जिंदा छोड़बै, मरि के लऽ जेबै, नहि छोड़बै, नहि ये छोड़बै। ढोरबा बौआ की भेलै भौजी? ये कन्या की कहै छै यै? ये सुनियौ ना। नहि छोड़बै, मारि के लऽ जेबै, नहीं छोड़बै, मारि के लऽ जेबै। नहि छोड़बै। भौजी की बजै है यै? ई की बजै छै जे अहाँ नहि बुझै छियै? ई जे नहिरा में गेल छला तकरा को पेश देलक निमन से, क धऽ देलक कोई, एकरा तऽ भूत अथी प्रेत के बुझाइया छाया है। है कैसी लेडीज है, भूत प्रेत है अभी इस समय में? गई कैसन कैसे है डॉक्टर ये? छी अहाँ तऽ 10-10 गो सुई के रुपया कमा के चलते अहाँ के रखने रहू, एकरा भूत प्रेत के छाया है। हाँ डॉक्टर साहब ठीक है। हाँ। अरे और दवाई ठीक है, अप्लाई कहै करेंगे ना, आप लोग क्यों चिंता कर रहे हैं? नहीं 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 देख डॉक्टर रहे के हैं। अहाँ जे जरूरत नहीं है। सुइया देलियै दवाई देलियै जे कोनो असर केलकै? हमरा तऽ बुझाइ है जे अरे होगा, कुछ धीरे होइए धीरे नहि होगा ना, हेतै। धीरे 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 असर करेगा ना। बोलिए। अहाँ के डॉक्टरी से नहीं ठीक होय वाला है डॉक्टर साहब। हाँ जा। अहाँ जा सकै सका जा सकै छी, अहाँ दवाई दे तखन ठीक भऽ जैतै का, कैसे बात लेकिन अहाँ से कुछो नहीं भेलै। ये ढोरबा बौआ हाँ चलिए ठीक है चलते हैं हम। मनसुखा नहीं है कब डीह परी बाबा। हाँ बाबा ओकरा तऽ ले चलू कन्या के। मनसुखा बाबा लग? हाँ ले चलू। हाँ ठीक है भौजी, बाप रे ले चलू ले चलू। ई देखी तऽ गे देखे सुने में तऽ सुंदर छलै हँ। डॉक्टर से नहि अहाँ बुझलियै के मोहि दिन कहलियै बौआ कन्या के बोला ले। अहाँ चलू सब हो बात सका चलू। बाप रे बाप, रुकू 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 रुकू। छलर छल कहैत रहैया कि हम नहिरा जायब नहिरा जायब तऽ आँय, निमन आ से भोगू भोगना हमरा कहते तऽ हम नहीं दऽ का पूरी आ खीर। आँय, नहिरा में जाय के लोग के मन रहै छै ये बौआ आब सब दुख कोनो बेसाय बहाना लगन। चाही आदमी के। नहिरा जाके दुख बेसाय लेलक हन तऽ। देखियौ ना बाबा कनिया। छोड़बो। ए तू बेइज्जती करे छहिन, ए किया एना करे छ, ए उ सबके सोच जेतौ, ए केकरो ने जीवित छोड़तौ। कहां बेइज्जती के लिए घर वाले मेजमान के? ए ए कोई भी तोरा दूरा पे आबै छौ, ए तू ओकरा किया ने कुछ देलहिन, ए कुछ दऽ के भेजतिहिन, आइ ओकरा दे देलिहन, तैं दुआरे तोरा घर वाला के है क धऽ के धऽ राखि देलकौ हन। है तोरा कुल खानदान के छोड़तौ नै, है सब के मारि के लऽ जेतौ। है तू ओकरा मामूली नै बुढ़िया जोरन मंगला आइले ने त तोरा के मुंह पर फरन धऽ देलियै, बुझलियै कि नै? त हमरा घर वाला के कह देलकै ग। एकरा त लऽ के जेबौ। ए ए कनी सरिया बाबा, बाबा एकटा हमरो कारनी है, कनी देख लियौ, देख लियौ बाबा। पाहुन पाहुन करै छी, पाहुन। आइ हमरा घरवाली के मार के भेजलौन, कहै छी पाहुन। ना ठीक भेलै दाइ के? कहाँ ठीक भेलै हन का? आइ मरै है हमर घरवाली, मरि रहल। दाइ दाइ आइ खोले खोले। हिनका की भेलै? के भेज देलियै से अकरो छै कह देने डेलिया, की कहू अकरो छै कह देने। बैठे कह देने है। आइ रे तोरी, कहीं बुझाइ हमरा घरवाली डेलिया तने कह देलकै, डेलिया तने कह देलकै। हम की देखियौ, हम तो एकरा तू किया तो रखबे, एकरा तो मारि देतौ, दुनू के कह देलकौ हन, एकरा तेज देलकौ हन, एकरा छोड़तौ नै, दुनू भाई बहिन, दुनू भाई बहिन के सोच के रह जेतौ। बाबा कनका देखियौ न कनका हिनका। हम की देखिए, की देखिए, की बचबही? अभी बचे वाली नहीं हो। हम सब देख लेलियौ हन, सब जाने छियौ। बाबा से नै कहियौ बाबा, आ देखबो नै केलियै, केना पता लागि गेल? आइ कनिया कह देने है, हमरा सब पता लागि गेलो हन। हे हे सावन मास में सब द्वार खुला रह छै, सब ई देवी देवता हमरा पर सहाय छौ। हे हे अभी नै बचतो। हे हे एकरा भाई के, एकरा बहिन के सबके उठा के लऽ जेतौ, सबके मारि के लऽ जेतौ। उपाय कोना करियौ बाबा? कल्याण कऽ दियौ, दुनू भाई बहिन के कल्याण कऽ दियौ तऽ केना तो जाइ। हे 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 सब ठीक होतै, हे सब ठीक होतै। हे हे तू सब की चाहै छै? हे की चाहै छै? हे उ डेनिया के हम की करियै? बाबा ये लाओ डेनिया के, छुछुंडरिया के चपले चपले मारे घूम भर के पियाबे। हां हां बजाओ, ठीक है, बजाओ डाकनी के बजाओ, आ घूम भर के पिया जेतै। हे सावन मास में, हे सावन मास में, हे सब अखाड़ा पे जाके, हे सब जान जोगिन के हम सीधा करे छियै, सोझा करे छियै, तऽ उ कोन खेत के मूड़ी है? हे देखी देखी, हे उ के ना एते गिड़गिड़ाबत, हे डाकनी, हे बरम पिचासी, हे जतऽ कहीं छा, हे हा लपट झपट के हट हट हट। आ आ आ आ आ आ आ तंत्र मंत्र सीखने है तऽ लोक के भलाई करबै, बुराई करबै। तू की बुझै छी? हे तू पाबनि फूल छै, हे तू तोरा नहीं पता हो। हे हे तू हमारा अखाड़ा पे आके, हे तू हमरा से बलवान नहीं हो सके छै। हे तू कतो के खेबही? हे तू ठीक करबही कि नहीं? तो बोल बोल, नहीं तो गुड़ गुड़ घिया के पिएबो हम, गुड़ घोर के पिएबो हम। बोल ठीक करबो, करबही ना? बोल। हे तो देख ठीक कर, खाड़ी सब कर कर कर। हे चुप रह तू, सब चुप रह, बोल ना, बोल ठीक कर कर जल्दी। हे तोरा की बिगाड़लो कैसो? किया पेसलही? की बिगाड़लको? पहिले पूछ एकरा से। हम एकरा घर में गेली पूरी खीर मांगेला, हमरा हाथ पकड़ के बेला देलक। पूछ पहिले कौन गलती कलकौ ह, तकर सजा ई भोग रहल हौ, तकर सजा। तोरा बेला देलकौ? छैले त तू दूसरा के तो कुछ करे छै ही हे डाइन जोगिन हाथ से के सीखला छै हे डाकनी गए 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 केकरो ठीक कर केकरो जस कर हां केओ कुछ कर ही नहीं तुरंत मंत्र विद्या सीखने छाता खेले नहीं पड़े तो तू कर देबी चल कर देबी ओकरा तू ठीक कर भलमानसी का काम होता। ठीक भ गेलो ठीक भ गेलो तोर कनिया नहीं ओकरो ठीक कर हमर सलो सब के ठीक करू ओम खोम जो ठीक भ गेलो छोड़ हमरा छोड़ एनाहिते तोरा छोड़ देबो ए तोरा गुल घिच्ची बनेबो गुल घिच के हे देखते तोरा हम गुल घिच के तोरा हम पकड़ाबै छियो की भ गेल छलै यह डखनी अहाँ के क देन छल पेल देन छल क देनिया ई तो कुबरी काकी है। हां हां मैं एकरा हम की केली जे हमरा ई पेश दलकै हम एकर की बिगाड़ने छलियै की बिगाड़ने छलियै भौजी अहाँ ठीक भऽ गेल दाइ दाइ हां की कहू हां दाइ हम हां भैया के छाल क देने कुबरी आली बुढ़िया हां के छाल क देने केहन भ गेलै ये बाबा जब एते खतरनाक है गांव घर पाले के लिए तो एकरा पूरा गुण खींच लिया गुण घिच्ची बना दिया पागल बना दिया तू सब काय जाई है हमरा पागल बना गुण घिच्ची हम बनाबै छियो तंत्र मन सब छीन लिया हम केकरो भला नहीं कर सकते बुरा करे हट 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 ठीक लगे ना मन दाइ भाग भाग जोरा पागल भका पागल भका हम जाइ छी खेले ला खेले जोगिनिया कहीं के बुझो कहल के जाइ छी खेले ला हां हम त केकरो कुछ नहीं बिगाड़ते ना नहीं बाबा अब ना की छोटे में घर वाली के आय ले ओकरा दऽ दियौ छत पर का ले दाहिना हाथ में बांध लिए ठीक छै बाबा ये हम उघारे या छले की नहीं हैया कपड़ा ले ले छलिएगा ले हां ले बाबा ले हां दऽ बांध लिया अचरा में बांध लिया पाहुन चल ठीक छै कनी कमजोरी भए गेल छै ने दाइ कनी ताकत के शीशी और कीन देबै ठीक छै भौजी और चल चल ठीक है ओहन ओहन आदमी के अंगना घर में नहीं टपे देल कर जबरदस्ती चल आबै छै ओतऽ गेलै एकरो खो देलकै हमरा जे सलो साहब कह देलकै का ठीक छै हम चलै छी के ठीक है जाओ चल जाओ चल चलो अपना चल चल देखले दर्शक बंधु अपने सब आय डनिया केना के हमरा कनिया के पेश देलकै का आ केना के कह देलकै यौ सरकार अखनो अपना समाज में तेहन तेहन डाइन जोगिन सब है कि दोसरा के जे धुआं ओकरा नहीं सोहाय है का कोई आदमी जे निक से खेलक निक से पीलक हंसी खुशी से रहल ओकरा की केलक चट्टे पेश देलक बुझो एहन काज होय के चाही तंत्र मंत्र सीखने छी तो लोग के भलाई करियो ओकर बुराई ककरो नहीं करू ई ठीक बात नहीं है का एहन काज भूलो के नहीं करब जेहन काज ई डाइन केलक हन।